हाय हाय काट देबौ हम तोरा लबरा कैला मार छी आय मारबो ने मारबो ने मरकी वाला मारबो ने खा देबौ करोड़ का एना हाथ से उठा सकती शरम नहीं अबै है शरम नहीं अबै है पोखरी में हम माछ के बच्चा रखने छी जे खाय पोसै छी ओहिमे गाड़ धोबा चलले हा पोखरी पोखरी त पैन पोखरी मरकी वाला हम काटे देबो हम काटे देबो रखबार कैला न उठा कैला न उठा बूढ़ से त कथी बूढ़ से त छोड़ देबा आँय ठीक है देख ले बाबू कथी देख लेबे आ पोखरी है त कथी हमरा पर हाथ उठेबै हाथ न उठेबा हाथ उठेबो निकाले के निकाले मरकी वाला कहीं के हमरो बज्जर गिर पड़ल है सबके हमरो समय होते सब कथी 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 समय आता आँय माछ पोसै छी अपना लागी आ धोछीबा धोछनिया सब आबि कऽ चोराइयो लेत मारियो लेत आ गाँयो धो लेत एकटा महिला भग के हाथ उठेलक हमरा पर केकरा कहिए केकरा कहिए हमरा तऽ अपने आप शर्म लगैया केना कहू बाबू कथी भेल कहिया ना भनभनाइ छियै की कहिया कन्या हमरा तऽ कहितो शर्म लगे कथी भेल बाबू कटकटिया बात लिया ओकरा पोखरी में गेलिए पैलछुआ कर लिए ताहि दुआरे मौगी न गधिया के मारि मारल के हमरा कथी हाँ बाबू अहाँ पर हाथ उठैल क गा हाँ कनिया एते छोट बात लागी अहाँ पर हाथ उठैला हाँ कनिया हे भगवान ओकरा कहियो फल नहीं होती बाबू कथी भेलै हैं टेंशन में बुझाइ सब आदमी ये की कहू कलकतिया वाली काकी के पोखरी में कनका बाबू पंछुआ क लेलकै या त बाबू के काम मारलकै या कथी पेंछुआ कर त मरल किया हां ये है ओकरा एते हिम्मत भऽ गेलै ओकरा हम नहीं छोड़बै जाइ छी मारि के फेंक देबै हम अब कथी करबै त आय कथी कहबै ओकरा कुछो नहीं करबै तू सब चुपचाप रह आ जाइ छियै अरे पहिला से नहीं तारि देलियै तऽ हमर नाम नहीं अटकी ये, रुकू ना तू छोड़ भऽ गेल छी हां नहीं हमरा बाबू के मारत ओकरा है, लागल मौगी भऽ गेल मौगी भऽ के हम बाबू के मारत छोड़ देना देखो। तू जब मारले तो गाँव तू सब छोड़ हमरा। रे किया सुन केहन भगल है हे भगवान उ हमरा मारल के तो तू जाइ छी अब ओकरा मार लागी हम मारबै मारबै सुनो ना पुरुष भक जब महिला पर हाथ उठेबी त दिक्कत भ जेतै हाँ, आ उ महिला भऽ के पुरुष के मारलकै तऽ बड़ बढ़िया है बौआ, तू बात नहीं बुझै छी गांव के माहौल बड खराब है तू आइ मार देबी 10 टा आरोप तोरे पर लगा देतो तो बढ़िया बात बुझता छोड़ दे छोड़ दे कथी भ गेलै मार के उ अपना आप के कथी जंगल लगलै है जा आइ राम रमन तऽ मारबो खुरपी के भेंट लगा गले हम फोड़ि देबा कथी भेलो तोरा कथी भेल अरे ओ अखनी अंगना बाहरे छै रे आ तो बाहरे छै सुकुमार भऽ गेलै राजा के बेटी बहु कता ओ कनी माथा दुखा छल त आराम करी बोले ए कनी माथा दुखाइया 4 बजे भोर ने उठेलिया जे कनिया काम टहल कला तहिना में बज्जर गिरल है आ तो मुख चुतरा जका जाइ छै बाहर आला त की भ गेलै किनका बाहर लेली त ओ भैया तोरे सन आदमी ना मूवी सुन के मन बढ़ा दिए रे बेकूफ ओकरा मन खराब या बाहर देल त कथी भ गेलै हाँ रे जा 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 अपन अपन काम कर गा मौगी के काम में नहीं लाग निकाले ऐसा अरे बेटा हाँ पढ़ गेल छलिए नहीं माई आप जेबै जल्दी जो पढ़ाई लिखाई पर ध्यान दे ठीक है ले। हाँ काकी हाँ बउआ काकी कहै छु कि नहि सुनि ले कथी बेसी मन बढ़ि गेल तोहर ना कथी भेल बउआ कैला एते सन सन करै छै बजबे सनकल तऽ छी हम ओहि दिन से हाँ जे दिन तू हमर बाबू के मारली ना हाँ। तोरा सबक ओहि दिन सिखा देतियो लेकिन छोड़ि देलियो कैला कि तू एकटा महिला छै ताहि दुआरे बउआ रौ पाँखि नहि एते बड़ हो हाँ। दू दू टा बेटा भगवान देने है पाँखि पकड़तौ आ तोड़ि देत अच्छा। बुझले कि ना तोरा बाप कहिना मारल या आँय हो गई है कतौ आ छोचा जाय हमरा पोखरी में जेबे माछ रखने छी अच्छा तो उ पोखरी रही के लागी हाँ तू दोसर में नहीं जाइ छी तो कहिना बाप के खुना देता वही ना हगी है मुती बस है तोरा से मुंह हाँ, नहीं लगबा के है चुपे चापे हाँ, निकल जो। महिला से ते जोरा देख और बेटा तोरा नहीं छोड़तो से कह दै छी बेटा हाँ बेटा के धमकी ए व्यक्ति थे देख हमर बाबू न से छोड़ देतो हमरो हाथ उठ जातो निकाल। लिमिट में रह निकाल निकाल लिमिट में रहै छी कही ने हगना के लिमिट में रहता हगना पदना के बेटा कही के जकर बाप ओहन करम करे तऽ बेटा केहन करतै आइए ओहि दिना हमरा मन खराब रहै तऽ माय अहाँके बड़ बात कहलक नहि ओहने माय बजित रही छोड़ न ओकर बात दोसर रंग के बज रहे हम घर ने से सुनी रही अहाँ के मारे डांटे। ओ तो तोरा डटतो नहीं, मैं तो सही बात तोरा कहने रह। अठो बार तो मौगी के बात में रहो तो तोरा डटतो नहीं। है अहाँ के बजवा गेले से अहाँ बजवैली आय? हमरा बुझाइ छोट है, अहाँ जेठ छियै, बाप जेठ करै छियै आबि के। छोड़ रे, जोरे तू घर में जो। जते छोड़ दे तते तोरा से मुंह लगावे के नहीं, तू घर में जो त जहिया अपना बियाह होतू नहीं तहिया पता चलतू। मर ई कथी करै छ? बाबू पर्दा बिना ला चूड़ी फोड़ै छियै। हे एकोटी शरम नहीं लगे हा? सुहागिन अपने से चूड़ी कहूँ फोड़लक आय? देखू बाबू कहि दै छी जे से नहीं बाजू, आजकल अहाँ बेसी मन चढ़ल जकाँ बजऽ लगलियै। हे हम तऽ बढ़िया बात कहलियै, तोरा कैला लागि गेल? अरे बाबू हम चूड़ी फोड़ देलियै तऽ कोन गलती कऽ देलियै? आँय तऽ गलती तऽ वहाँ पर का गलती केलह तू? हाँ एकटा तऽ अहीं बुझै छी, हम सब नहीं बुझै छी। जहिया तोरा पर बीतता ना तहिया अपने आप पता चल जेता। हे बीते हमरा दुश्मन पर, हमरा पर कैला बीतत? ए कथि भेलै? कैला डिरिया छौ? ये देखियौ तऽ कनिका चूड़ी फोड़ देलियै तऽ ई बुढ़वा केहन केहन बात बजैया शुभ अशुभ। उ कुछो करे तोरा कोन मतलब है? हम कहाँ कोनो बात करे, हम तो बढ़िया बात करे। हाँ तू तते बढ़िया बात कहै छ आजकल ना तोहर बोली बेसी चल लगलो। रे छोरा हमर बोली बेसी ना चले बुझल ने, आ तू जे एना जे बोलै छै मारबो एके लाठी ने। मारबो? त मारबो नहीं। मार के देखो त मारो ना। घर में बैसल बैसल खाइ आ मन पुदराइया। बस है बहुते भ गेलै, आब एकर नाटक हम नहीं झेल सकै छी। आइ से अलगे खाना बनाओ भिन करू बुढ़वा के। हाँ अलगे खाना बना के अपन खाए। तू देखा हम अपन देखै छी। चलिए। अभी हम कहाँ कथू बजलिएगा? ए बुझ गेलिए जे जे कनिया कहे कह लगी से करे छोरा, आ अपने आप के हमरा भीनो क देलकी। कोनो बात नहीं बउआ, जे मन हो से कर, जे में तू खुश जा उहे में हमहूँ तऽ खुशे रह। काकी। हाँ बउआ। एगो गप खा भेलुआ? कथी? हगना बुढ़वा नहीं हौ? हाँ। अथी बा ओकरा भिन क देलकै, आब अलगे खाइ है। हाय गई त यारे बेटा बड़का खुशखबरी सुनैले हमरा, भन्ने केलकै ई मरकी वाला हेबे करे तेहने हगना पदना। ले त काकी जाइ छी। जाओ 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 जाओ, बाप रे बा बड़ गुमान छलैया बेटा पर, भन्ने भिन क देलकै मरकी वाला के। काकी कैले एना टोकै छै रास्ता पेरा रा निकलैया से। नहीं काकी नहीं पीटू, ओहि दिन हमरा से गलती भ गेल कि तोरा डाँटि देली बात माफ रहि गेलै हमर बाबू के बात। त काकी अपना बाबू के हम भिन क देलियै, हम ओकरा देखऽ नहि चाहै छियै, महा खत्म आदमी ओ। आ ओहि दिन तू जे ओकरा मारली ना नीक काज कैली। बढ़िया के दे तोहर बापे हो वही तो दाबि के आदमी भन्ने भिन क देले जो। हाँ भन्ने क। बाप रे बाप एहन बेटा जब बाप के भिन क देलकै आ खुशी से माफी मांगे एलै। हे हे ओहि दिन रहियै लाते भन्ने तो दुआरे आब ठीक भेलै। आ धीरे धीरे अब छड़ा के अपना बचने क लेबै आ तब एहि हगना के देखबै की है दुश्मनी से हमरा से दुश्मनी करबे। देखै छी मारबौ एक के केहनी की ना नाक से खून बन बन बहल होतै। कतबो छै बड़का गिरथाइन भऽ गेली गाय। आँय एतबे टा उमर में एले ना भी लागले हमरा बेटा के मुट्ठी में करबे। नहीं मतार जिंदा है तो घर जो अब जतबे कहबो ततबे करिए रे बेटा। केना छै हालचाल ठीक है? हाँ काकी ठीक छै, तोहर आशीर्वाद है। आ बाप केना रहै? बाबू ए अकेले रही, अकेले बनबी खाई है आ पड़ल रही, हमरा ओकरा से कोनो मतलब नहीं। या बैठ ना, बैठ के बतियाइ छी। तोहर बाप महाभारी के मुद्दा। हाँ, ओकरा से जे कहबी ही से। काका। हाँ बउआ। केना कलकतिया वाली काकी जरे मेल कऽ लेने बुझाइ छै? हे बउआ हे केहन बात बजै छै गै? ओकर तऽ हम मुँहो नहि देखऽ चाहै छी आ तू केना काजी मेल कऽ लेल हा? मतलब तोहर दुश्मन छिते है कलकतिया वाली। हाँ। त दुश्मन जोरे तोहर बेटा कते खुसफुस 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 करे है। आय देखलिए? आब हम बुझ गेलिए। कथी? उहे सार बेटी हमर बेटा के पुतोह के चढ़ा बढ़ा के हमरा अलग क देलकै। अलग क देलकै? की कहियो बौआ, अपने से हाथ झटका के बुढ़ारी में खाना बना के खाइ छी आ ओकरा दुनू के एकर एको रत्ती मुँह माया नहीं आबे। ताहि दुआरे हमरा बुझाइ छलै, हमहूँ देखली आ चलि गेलै। हम कथी बजतियै, हम कहलियै तोरासँ पूछि लै छी। भने नहि बजला, तू जे बजते तऽ झूठे के तोरो दू चारिटा बात कहिते तू। हमरा कथी बात कहते? हमरा बात कहते तऽ मुँहे झरका। ए बौआ, तू कलकतिया वाली के नहि चिन्हने छै। अच्छा, तू चिन्है छ ने तऽ सम्हरि के रहिया, कहि हम देलियै। तऽ सम्हरले छियै की जाने गेलियै इहो सार कैला चाहे ओकरा घरे नहीं जाहे, हमरो नहीं कुछ पता। अरे बुआ, बुझलियो तू हमरा भीन कर देले आ हमर दुश्मन जाने तू केना मेल कर ले रे। हे, दुश्मन तोहर हतो, हमर नहीं, हमर हित है। आ ई बात दिमाग में रखला, ओकरा बारे में ना हमार अनाप शनाप नहीं बजिया, नहीं तो ठीक नहीं होतो। हम सब पैदा तोरा नहीं केने छी, उहे तोरा कलकतिया वाली पैदा कर देने, हमार कह देने हो। चुपचाप रह, ओकरा बारे में ना एक लफ्ज नहीं सुनता जम निकला ऐसे जाइ छी हम। दुश्मन। अरे बाबा टिकुआ, हाँ माय। रे कता गेला वो छोरा, कता? हाँ माय। अरे घर में कथी करै छै बेटा?